My गे my, ई गेट किए खटखटा रहल छै? आय, के गेट आबे? जल्दी खोल, साइलेंट रहो। अरे जल्दी खोल। अरे के? अरे केकरा लिए लिए या? चल। अरे सुन ने, के छै आ? चल। अरे हट, सुन सुन, एतो चिचियै है नहीं, नहीं तो मटिया तेल ढारि कऽ आ घर में आगि लगा के मारि देबो। ऐ सुन मारा। हो का छोड़ दियो ना, हो के छै? किया उठा कहा? चुप रहो, साइलेंट रहो। पहले बात सुन, इस साली पुलिस के आदमी छै, पुलिस के आदमी। हाँ, ई हमरा बारे में पुलिस के फोन कऽ कऽ कहै छलै हन। एकरा मुंह बान्हल रह दिहन, हाथ बान्हल रह दिहन। आ सुन, घर बंद कऽ के एकरा एते बंद कऽ के राख। आधा घंटा के अंदर में हमर परिवार के सबटा सच्चाई तू बता दिहे कि तू कोन गैंग के छही, कि पुलिस के आदमी छही, कि की छही। नहीं तो आधा घंटा के बाद हम अबै छियो और इह घर में राख बना देबो मारि कऽ और जमीन के नीचा गाड़ि देबो। सबटा सच सच, झूठ नहीं। ए मौगी, शनिवार एकरा से सारा बात उगलबा कि आखिर आखिर ई पुलिस के छै आदमी के केकर छै। ठीक छै, चल जाओ। देखो, हमर हाथ खोलो। हाँ? अहाँ डरू नहीं, डरू नहीं अहाँ बस। अरे हम तो अतबे कहै छियै, जबकि ओ देवा के यहाँ परिवार छियै तऽ अपना घर वाला के किया समझाबै नहि छियै? आँ, किया नहि समझाबै छियै, किया नहि बुझाबै छियै? ई जे राह पर चलै छथिन ताहि राह पर ना हुनकर जिंदगी के कोनो ठौर ठिकाना नहि छै। कखनो पुलिस के गोली से मारल जायत, कखनी की होत देखियो, कोनो ठीक नहीं छै। तऽ की अहाँ पैसा कौड़ी लऽ कऽ जी लेबै? जिनगी जी लेबै? अरे नहीं, पैसे कौड़ी धन संपत्ति से जीवन नहीं चलै छै। जीवन जिए के खातिर जीवन साथी चाही, जे कि अहाँके जीवन साथी एहन गलत राह पर है ना जे कि कभी भी पुलिस के हाथ से मारल जेत। ओना तऽ बताबे के नहीं चाही, हम एक पुलिस वाली छी। मैडम जी, वही से तो हम खोजी अहाँके, कतौ देखले छी, हमरा ध्यान नहीं पड़ रहल। अहाँके घरवाला के बेरी बेरी समझा रहल छी हम कि अपने आप के सरेंडर कर दो, पुलिस के हवाले कर दो, लेकिन तैयो बात माने के खातिर तैयार नहीं छे। अगर लास्ट में नहीं बात मानते, अपने आप के पुलिस के हवाले नहीं करते, तो लास्ट में वह होते कि अहाँके घरवाला के गोली मार देल जेतै। नहीं मैडम जी, केहन बात अहाँ बोलै छी? ताहि दुआरे कहै छी, अखनो भी समय छै, अपन पति के समझाओ बुझाओ और कहू कि अपने आप के पुलिस के हवाले करते, ओकर जान बच जेते। हाँ। मैडम जी, हम अपना पति के कहै छियै कि आप पुलिस के हवाले को दियो, अहाँके जान बच जाए। ठीक छै। मैडम जी, हमरा घर वाला के नहीं रे कुछ होते, कुछ नहीं होते हमरा घर वाला के, कहू ना मैडम जी। अहाँ समझाओ बुझाओ, अगर अपने आप के पुलिस के हवाले कर देलखिन तो शायद हुनकर जान बच जाए, अगर नहीं तो आगे के हम नहीं कह सकै छी। ठीक है मैडम जी, हम अपना घर वाला के समझावे बुझावे छी। हाथों पर आउ, अपना घर वाला के जाइ छी हम समझावे बुझावे जाइ छी। सरदार, टेंशन मत लीजिए, पता लग जाएगा। मैं अपने परिवार को भिड़ाया हुआ हूँ कि इस लड़की का पता बताने के लिए। हाँ, लड़की का पता पूछने के लिए। 2 मिनट में बता देगी। ठीक है सरदार, रखिए। की कल को? कहै छी कि ओ जकरा अहाँ लेलियै ने, ओ पुलिस वाले छै। पुलिस वाली छै? हाँ, ओ पुलिस साला वाले छै। हमरा शक छलै हन, शक हमरा छलै हन कि पुलिस वाली छै। अरे सुनू ना। चल, लेकिन अभी एकरो खून हेतै हेतै। अरे इहो पुलिस वाली के खून मारि खतम कऽ केते यहाँ करैत इहो रहबै। पुलिस वाली के मारि कऽ हम एते चिता बना देबै। आ जाइ देबो अहाँ के मारै ला। कहि रहल छौ, हट जा, घुसो। अखने अरे सिलेंडर ई खोल दियौ। पुलिस वाली छै, पागल छै तू? हट, हट। छोड़े ले, छोड़ ले। नहीं हो, नहीं जाए, नहीं जाए। अरे तू पागल भऽ गेल गोर लगै छी। ओकरा मारनाइ जरूरी छै। जे पुलिस वाली छै तू बहुत समझ। नहीं, नहीं, हम अहाँके नहीं जाय देब, नहीं जाय देब हम। हाँ जय हिंद मैडम। मैंने तुमको बोला था, समझाया था, लेकिन तुम समझने के लिए तैयार ही नहीं थे। आज परिणाम तुम्हारे सामने है। अगर अपने आप को पुलिस के हवाले कर दिए होते तो शायद तुम्हें थोड़ी बहुत सजा होती, तुम रिहा हो जाते। लेकिन अब देखो, मजबूरन हमें गोली मारनी पड़ी। ई सब तऽ भेनाइ एक ने एक दिन छेबे छलै। आइ देवा के अंत भैया गेलै, देवा डकैत के अंत भैया गेलै। हर जुर्म के अंत होइ छै, हर पापी के अंत होइ छै, आइ एकरो अंत भऽ गेलै, एकरो अंत भऽ गेलै। ठीक भेलै, ठीक भेलै। एकरा बेरी बेरी गांव घर के लोग सब समझाबै छलै, रे बौआ डकैती के ना छोड़ दी, चोरी चोहारी करना छोड़ दी, लेकिन नहीं, अरे यान गांव में तो डकैती करबे कर छल, एतऽ तक कि अपनो गांव तक नहीं छोड़े छल, अपनो गांव तक नहीं छोड़े छल। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए, हर जुर्म के अंत होइ छै, आइ देवो के अंत भऽ गेलै। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब, चोरी डकैती करे के परिणाम की होइ छै, देख लेलिए ना। ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी, अरे मेहनत मजदूरी कऽ कऽ ईमानदारी से कमा खटा, लेकिन एहन चोरी डकैती कखनो नहि करब।